अबे जाओ ले जाओ पुरान में बर्तन भाड़ा कनक में का लिया केस में ढौआ में जई में लिया पुरान देवे दा ले जा जाओ नाक में का क्लिप चाप सब चीज है साबुनदानी लूट कते आय नहीं है नहीं लेब तो नहीं लिया ले जा जाओ हर एक माल सामान है ले जा जाओ एक पुरान में दू गो बट्टा एक पुरान में दू गो बट्टा ले जा जाओ बड़ सस्ता सामान मोती माला गर्दन में पहिरू मोती माला पहिरू खूब नीक से झमकाओ सास के गरियाओ पुतोह के ठुनकाओ अबै जाओ आँय, कथी रुका ना तो कथी लेबा सन पापड़ी खेबा नहीं मल्ला लेबै माला ला ना केना देबा लेबा केना देबह जे पसीन करबा तब ना ओहिना होतै सिकरी ला ना चांदी जकाँ झलकै है ई देख एकदम गारंटी के साथ है चांदी जकाँ झकाझक करतो आ टूट जाइत रहे सब जल्दी न टूट जाए है आदमी नहीं मर जाए है धाय से नहीं तो आदमी के गारंटी हेबे नहीं करे ई सामान के कतऽ से गारंटी ला 30 रुपया बजरंग बली वाला मल्ला केना कहै छ ये हाँ ये 40 रुपया है बौआ है सही में 40 रुपया है ओ इतना तीसे रुपया दै छलै अच्छा ठीक है एगो पुरान दऽ दा मम्मी वाला साड़ी दऽ दै छै मंगनी है नहि पैसा में नहि दै छ पैसा में 40 रुपया कहलियऽ तऽ मिला के कह ना कथी मिला कऽ करियै नून की हरदी कथी मिलैया दाम मिला के कह ना ला ना 5 रुपया कम या 35 रुपया दा लऽ ला ला कहू टूटि जाता तब गदोया बेर बेर कहै छियै आदमी के जान के ठेकान है ई नहीं लेबा नहि हल्का है एक्शन के ला इएह है लऽ ला 30 रुपया ले जा जा दैया में आय इधर आ ना अरे हाँ सन पापड़ी खेबा नहि सन पापड़ी नहीं खेबा तो 10 गो रुपया कहाँ है आब दऽ कतौसँ लाबि कऽ अच्छा ठीक है कनिका काल रुक आबै जाओ आबै जाओ आबै जाओ रास्ता के माल सस्ता में रास्ता के माल सस्ता में जते सस्ता लेब तते सस्ता आँय? दे ना फिर तार रुपया कते तो हम कोकिया छै कनिका काल रुक ले जा जा घरे कमा ले एगो साड़ी में चार गो बट्टा लू घर में जाकर घाटा नहीं हो कते बाबा बिरिया छा तो लेबा के हाथ ला ना लहसुन पापड़ी ला हम नहीं लेबा सन पापड़ी हमर फिर तार रुपया हेतै तऽ ढौआ न हो जेबी में कह जे एगो छलै एक सए बुद्धि के देलकै या तऽ ओहो है नमरी ओकरा हम 50 रुपया के दऽ देलियै ई लऽ ला ना कहै नहीं छी लेबै हम सन पापड़ी हमरा तऽ रुपया कनिका काल हमरा जरे जरे घूमैत रह ल तो आज हम कते दिए घूमै ले चुपे चापे रह ल ल ला फिर तो नहीं होता या रास्ता के माल सस्ता आबै जा आबै जा रुपया रास्ता के चलो ना संगे संगे बिकते तऽ दऽ दे दबा के पैसा ए चुप चाप रह रास्ता के माल सस्ता आबै जा। फाड़ दो देखा दबा के पैसा है तो तोरा पैसा हम चोरी के लिया हा तू लावा फिर तार रुपया दऽ दै छियै बिकाय है तब ने तू सन पापड़ी लेबा अखने दऽ देबा सन पापड़ी तऽ नहीं लेबा तऽ पछा पछा चल ले जा जा सास खुश हो चाप लगाबै रे छोड़ ना ओना कैला लस्सा मिला कऽ पकड़ी पछाड़ी पछाड़ी छियै तऽ तू घर पर बैठल रह काल्हि खिना दऽ देबो कैले हमर रुपया ले जा जा बड़ सस्ता क्लिप चाप लिया चाप हमर फिर तार रुपया जो ना साड़ी लऽ कऽ आ ना साड़ी में दै छियै जो ना हम साड़ी पहिरै छी तऽ लऽ के आबियै तऽ जो अपना अंदर पेंट लऽ कऽ आ ले जा जा हे जा सस्ता अबै जाओ अबै जाओ देखियौ सस्ता हरेक माल हरेक माल ए, चुप ना ले जा जाओ हरेक माल हरेक माल हाँ कथी कथी हौ माल तोरा ल जे लेबे से है माल ले ना कान में का ले नाक में का ले जे ले देखी तो हमर फिर तार रुपया दे ना रुक ना कहली कथी एकटा मंगलसूत्र ई पसंद भेलै निकाल त ई वाला है वो ना का कर फिर तार रुपया मुंह मुंह ओकरे गुरका गुरका के मार कपार फोड़ देबा ए कपार फोड़ तोरा हम तुतना झाड़ दे कथी वाला कैला ओकर कपार हमर फिर तार रुपया नहीं दे 15 रुपया त दादा न हौ दै छै बिक्री होतै तब ना देबै बिक्री नहीं भेलै तोरा भोरे से लू ना हँ अहाँ लेबै ने तऽ ई दऽ लू देबै न ई ई वाला लेबै ई वाला बड़ महगा है दीदी ए महगा ई अखने दीदी अहाँ पसंद कर एकरा हम उठा उठा पटकै छी अरे गाला और फिर तार रुपया फिर ताले ओना ओना छिल मिले तऽ फिर ता फिर ता देबा कि नहि? दै छियौ ना लऽ कऽ भागि जाइ छियै गाँवसँ प्राचीन बने कर छै कतऽ रहै छै नहि रहै छै तऽ नहि चिन्है छै तऽ जो कागज लागा कागज बना दै छी 15 रुपया के कागज बनेतै उएह देखियौ ने केना करै है लस्सा नून जकाँ ई वाला ले कते दिन से तोरा सबके पहिरा तक सकै छलियै बाप ई रे। जमे दिना अबै छियै मेला ठेला भऽ जाइ है ने तऽ ओहिमे चाय पड़ै छै ए मोती पहन के रहल छी देखू हाँ। हँ टूटि ला गेलै ला से। ई वाला ई वाला ललका पीला ई हम इहे लेबै करही गए के my केना गे। करही है बच्चा के केला मारै छौ बच्चा है वो बच्चा फोड़ा दवा कपार देखा फोड़ देबै तो तोरा पुलिस स्टेशन जाय पड़तौ चखनी तखनी हर हर खट खट कहलियै करैत एगो रहत। कि एकर कते रुपया कहै छै एकर 30 रुपया दाम है मंगल मंगल सूत्र है देखियो सोहाग भाग वाली पेन है ई है ना ई हाँ। 20 रुपया में लेने छी 20 रुपया में तो मंगलसूत्र कहाँ है मंगलसूत्र है ई की तो एकटा मोती धऽ देली तऽ मंगलसूत्र भऽ गेलै बहुते दाम कंपनी में कहै सब लगबै चीज है के। अच्छा ठीक है एको गो रुपया नहीं लेबै एगो पुरान दऽ दियौ लऽ लिअ कथी पुरान दऽ दी पुरान या देखियौ ने हैया साड़ी सब दै है देखै छियै साड़ी हम साड़ी ताड़ी नहि पहनै छियै हम तऽ कुर्ता सुरवाल पहनै छियै तऽ कुर्ते सुरवाल धऽ दियौ सूती वाला पुराना पुराना लै छियै अहाँ हाँ तऽ एना करू ने एकटा हमर पुराना चप्पल है लेबै बा ढौआ ला चप्पल में दऽ दू ने ई पुराना है एकटा टूटल चप्पल ढौआ लाउ ना जे ढौआ देबै ओकरा वापस एबै छोरा जान छोड़ रे एक से देखी तऽ ई अपने नहि कहलकै पुराना पुराना हाँ। चीज मिलै छै तऽ चप्पल कैला नहि लेबै जब साड़ी लेबै तऽ चप्पल कैला लेबै साड़ी लऽ कऽ गड़ी पोछाइ है हाँ। जब माल सामान सब सबटा लोदाइ है फेर एकरा सब रंग के काज होइ है ना चप्पलो ला के होई है चप्पल से नहीं होइ चप्पल ला जेबै तऽ घर वाली के अहाँके काज से लागत ना अहाँके मारे अहीं ना लेब चप्पल तऽ हमरा घर में एते चप्पल है पुरनका ढेरी लागल लऽ जाय नहीं ले हमरा बात नहीं बनाउ ढौआ ला ओहि छोरा के देबै एक घंटा से तंग केने है पुराना पुराना कपड़ा कहली ना हाँ हाँ पुरनका केहनो पुराना। साड़ी आ, केहनो लाउ जल्दी से बात नहीं बनाउ ढौआ दे कहली पुरान कपड़ा ना हाँ, पुरनका। केहनो केहनो पुरान कपड़ा देखियौ ने रत्ती रत्ती फाटल है सब कपड़ा लऽ लै छियै कपड़ा छोड़े वाला बात है आ एहिमे प्लास्टिक के डोल है साबुनदानी है थूक फेंका वाला बर्तन है तऽ चाय ओहिमे छन्नी ई है दऽ देबै ने एकटा पुरान कपड़ा हाँ हाँ दऽ रुकू देबै रुकू हम आबै छी रुकू एके रात रुकू हे, तऽ तो पैसा ला कैला लसण जकाँ करै छै तऽ कभी देबा 15 रुपया ले ना सन पापड़ी खो ना ले ना नहीं खेबै सन पापड़ी नहीं खेबै तऽ तोरा लए रसगुल्ला लऽ कऽ परसब या पुरान कपड़ा कहलकै ने ओतऽ तोरा झूल के ला लियै झूल तऽ नहीं है कथी झूल ली वाह पुरान कपड़ा कहाँ देखाय है बुझाय नहीं दऽ देलकै सब की कथी है हाँ ई पुरान है कहलकै पुरान कपड़ा नहि देबै तऽ पुरान कपड़ा तऽ इहो तऽ पुराने है ने इहे तऽ भऽ गेलै आ दान हमर रुपया केना चटना ला करे कहलकै सन पापड़ी खोता बात नहि बुझै छै लैली है कपड़ा लाउ ना लाउ ना बस। लैली है हमरा दऽ देबै ने तऽ एना कैला करै छै धिया पुता जकाँ लै लिअ तऽ ला ना तऽ देबो दियौ कैला ने तऽ गे दैया गे गेबा ओ भत पसौना लगा कथी होतै पुरान कपड़ा है पुरान है पुरान हम नहीं लेबे हम कहै ए, छै ओना नहि साड़ी तऽ कहू। कहलियै या तऽ ई तऽ अहाँ पुरान कपड़ा कहलियै तऽ पुरान कपड़ा है ने ई तऽ पेंट लेबै जो दोसर सामान लऽ कऽ आ गंजी लेबै गंजी वाली साड़ी नहि पेन्है छै साड़ी हम कहली तऽ हम नहि पहिन जो मतार वाला साड़ी लऽ कऽ आ जो मतार नहीं है तो सास वाला लऽ कऽ आ। हम नहीं बुझै छी इहे लू धर तऽ ढौआ ला ई नहि हम धरबो हम देखी तऽ केहन है हगल पादल लऽ कऽ देबऽ हे एलियै अगर पादल नहीं कहू अखन तो हमर ससुर ही पहिरे है तो दैया के दैया देखै अहाँके छियै? ससुर तोहर गहूँम खेत में का गोथी हो गए काटोन गहूँम खेत में जो लागू है से है ओ केना पहिर दे देखी तऽ नौ मन के लागल है हमर रुपया देना हमरा एहिमे दू चढ़वा न कला हमर हमर माला ला माला ला तोहर ढौआ हम दऽ दै छौ ला हमरा एहिमे दू न हमरा ई लऽ लू भऽ गेल गे ई नहि लेबो तो ढौआ ला ना ई रे हम लेबे कतऽ से तोरा कथी बेचेगा हे। ओ कथी तू करै छेगा ओ हमरा वो नहि वाला फेंकू हम कह देल हमर बाबूजी पहनी छथिन तऽ तोही राख रे बाबूजी पेन है माता जी पेन है नहि ढौआ ला जल्दी अहीं कहली ना कपड़ा तऽ पुरान कपड़ा तऽ इहो तऽ वो कपड़ा कपड़ा है नहीं ना हम लै छियै हम सूती वाला कपड़ा लै छियै इहो सूती है मोटका सूती रद्दी थोड़ी है से हम नहि चिन्है छियै से बात नहीं है ऐसे 15 वर्ष से काम लिए करै के छी है तऽ लियौ आ नहीं तऽ छोड़ दू हे ले धर अपन आ चुपचाप ला ओते नहि देखबही हाँ। आ दान नहीं लेबै दान तऽ या नहीं फूल लियौ हम लऽ के जाइ छी के के नहि लेते गाय आँय? तो तू तू तो ढौआ देले कि नहि देले तऽ कपड़ा लियौ ना तऽ वो कपड़ा लेता पेंट लेता तऽ अहीं कहली कपड़ा कपड़ा कहलिए साड़ी द कहलिए तऽ कथी ई पैंट कपड़ा नहीं है पैंट कपड़ा नहीं है धोती ला के जो वो नहीं लेब कतऽ से लाउ धोती तोरा हम चुर के पकड़ के हम मारब हम अखन के अखन दिमाग हमरा टेंशन से है दो अथी भेल आ नहीं तऽ छोड़ू हटाउ बात के ला सामान ला नहीं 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 देबै ए हम नहीं देबै तो कोन ढंग के आदमी छै तो कोन ढंग के आदमी देलक नहि देलक नहीं दाना कर पीत हम तोरे पर झाड़ देबो सब आप कथी करे ला ढौआ ला। हम लगा लेलियै ढौआ ला ना नहीं ये नहीं वो कपड़ा है तऽ लियौ ना वो कपड़ा तो ही पहन तो ही पहनी कपड़ा हमने पहने छी ए कपड़ा कहने छली कपड़ा लियौ हम सूती कपड़ा कहलियो हम ओ नहीं ले ई सूती है ककरो से देखा दे ई सूती है मोटका सूती तो मोटका सूती के हमरा कान्हा पतरका सूती के कान्हा त ढौआ के काझला नहीं है ढौआ दादा चढ़बो कदम खसुआ कही के अगे हे तू देलक रे देले चल त हट त रुपया दादा ए तो जरा वनी करे छ हे हे तुरे छी चढ़बो हम काट देबो दू खंडी कखनी हमरा ढौआ फसल है वो त साइकिल रखवारी कर जो चढ़बो हम काट देबो तोरा देखी त रे देखी हम दुश्मन भऽ गेलै नमस्कार अखन अपने सब जे हमर सबके कॉमेडी देखलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद आ नीक बेजाय सब चीज लिखबे टा करब लेकिन ताहिसँ पहिले हमर सबके जतेक टीम छै टीमके तरफसँ आ जे चैनल पर देखै छी से चैनलके तरफसँ दीपावली छठि आ भरदुतिया भरदुतिया लक्ष्मी पूजा सब पाबनि तिहारके हार्दिक हार्दिक मंगलमय शुभकामना व्यक्त करै छी। जो अहाँके ई वीडियो नीक लागल है तऽ जरूर लाइक शेयर सब्सक्राइब और कमेंट सेहो करब। ताहिके बाद बेल घंटी के दबावे ला नहीं बिसरब। हाँ, नहीं बिसरब। लिअ तऽ धन्यवाद। नमस्कार।